छै से जुड़ शीतलके जे अपना सबके पाबनि होइए, तऽ ओहिमे जे छै सबके जे छै से पानि देल जाइ छनि। मतलब अहाँ सबके देखबै छी, जेना देखियौ, हम एखन जेना पानिके एकटा बाल्टीन लऽ कऽ आयल छी छोट छीन। से हमर कलम अछि, इम्हर मज्जर देखियौ अहाँ, केहन टाइट मज्जर भेल छै। ई गाछ सब जे छै देख लियौ सर, साँइ साँइ मारि रहल छै। हाँ, आइ टालू आ टाइम पर आबि रहल छै ई सब डेली। आबै वाला भारत के भविष्य छथि क्रिकेट में। के ई सब नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। अहाँ सब देखैत हेबै जे एखन कोदारि तोदारि लऽ कऽ जा रहल छी। अहाँ सब कहैत हैत जे कतऽ जा रहल छी, तऽ अहाँके कहियो कालके जे छै से हमहूँ सब गाम घरमे रहै छी, कहियो कालके काज धन्धा करैत रहै छी, एहन बात नहि छै। ऑफ कैमरा बेसी काज होइ छै, ऑन कैमरा हरदम सब किछुके देखेनाइ ठीक नहि हमरा बुझाइत रहैए। तऽ तैयो फेर कहलियै नहि, कलम गाछी दिस सेहो कनि घुमि लेब। एखन जे छै से हम अपन कलम तरफ जा रहल छी। आमके मौसम जहाँ देखैत हेबै, जहाँ हमर पाछाँ गाछो सब देखैत हेबै, तऽ बहुत सारा मज्जर तज्जर एहिबेर छै से पूरा धुनि देने छै। ई जे अहाँके कलम देखा रहल अइ पाछाँमे, ई हमरे कलम छै। देखियौ, ई कलम जे छै से हमर कलम अछि। आ इम्हर मज्जर देखियौ अहाँ, केहन टाइट मज्जर भेल छै। ई गाछ सब जे छै से एहिबेर पूरा लागि रहल छै जे नहि, एहिबेर जे छै से मज्जर फड़त एकदम टाइटसँ, आम फड़त सर ई टाइटसँ। तऽ कलम दिस एलहुँ हेँ। एखन जे छै से अहाँके तारीख भऽ गेल अहाँके 11 तारीखके, 15 14 तारीखके तऽ जुड़ शीतल होइए एहिबेर। तऽ जुड़ शीतलमे जे छै से अहाँके पता हैत जे पानि तानि जे छै से सब अपन दै छथिन अथी सबके, अपन पितृ सबके सेहो दै छथिन, अपन माता पिता। आओर जे छै से अपन सबके घर अङ्गनामे जे छै से तुलसी चौरा जे छै सेहो सेहो रहैए। तऽ तुलसी चौरामे सेहो अपना सब खुट्टा गाड़ै छी। सब आदमी मिथिलावला वासी सब ई सब चीज करिते हैब, तऽ अहूँ सब करैत हैब। के सब करै छी आ किनका सबके ई चीज याद है? अगर कते आदमी बाहरमे हैब तऽ हुनका सब ई चीजके मिस करैत हैब, तऽ ओ सब हमरा बतायब जे अहाँ सब ई चीज करै छी कि नहि। तऽ उएह जे छै से अहाँके जुड़ शीतलके मौसम आबि गेल छै, तऽ हमहूँ निकललहुँ हेँ, एखन एलहुँ हेँ अपन कलम। आओर कलममे जे छै से अहाँके अगर अहाँ सबके पता हैत तऽ बढ़िआँ, नहि तऽ अगर नहि पता है जिनका तऽ अहाँ सबके बता दी जे हमर माँके जे छै से अहाँके देहान्त भऽ चुकल छै अहाँके 3 साल पहिले। तऽ ओहिमे जे छै से अहाँके एतऽ एलहुँ हेँ तऽ कहलियै जे एक बेर जे अपना सबके अथी होइ छै, जतऽ कयल जाइ छै कर्म सब किछु, तऽ ओकरा सारा कहल जाइ छै। तऽ वएह ठाम एलहुँ हेँ तऽ कहलियै माँके सारा छै आओर ओकरा जे छै से कनि साफ कऽ दियै आओर पानि तानि जे छै से 14 तारीखके चढ़ देल जेतै। तऽ एतहि आयल छलहुँ हेँ आओर इएह हमर माँके सारा अछि। आओर एतहि आबि कऽ जे छै से अहाँके सोचलियै जे साफ सुथरा कऽ दिअ आओर ताहिके बाद अपन जे हमर भागीदारी छै, जे हमर कर्तव्य छै से निभाबी। तऽ उएह करैके लेल एलहुँ हेँ। आओर सङ्गे सङ्गे जे छै से कहलियै किछु आम तामके जे छै से सेहो कनि खा खोज खबर भेट जेतै। ताहि दुआरे कलम तलम बेसी तऽ आबै छियै नहि। आब ओना अगर आम ताम बेसी भेलै तऽ कलम तलममे जे छै से मचान तचान सेहो देल जेतै। मचान तऽ हमसभ बनेने छी एकटा, अहाँ सबके देखेने छी जे अथीवला जे मचान छै, सीधा उठाउ आओर राखि दियौ, तऽ खुट्टे टा खाली गाड़ऽ पड़तै। 5 7टा 10टा खुट्टा गाड़ैमे जे मेहनत छै से मेहनत छै। इएह हमर कलम अइ, कलमके पाछाँवला भाग जे देखै छियै, इएह इएह ठाम खुट्टा गाड़ै छियै। आओर एतहि खुट्टा तुट्टा गाड़लहुँ, अपन मचान तचान बनेलहुँ। तऽ पहिले जे छै से पहिले साफ सुथरा कनि कऽ लै छी साराके आ ताहिके बाद जे छै से अहाँ सबके देखबै छी। फाइनली जे छै से अहाँके जे काज करै लए आयल छलहुँ हेँ से काज कम्प्लीट भेलै आओर माँके जे छलैए से साराके साफ सुथरा कऽ देल। जुड़ शीतलके बाद जे छै से अहाँके साराके जे अहाँके हम सफाइ कऽ के देखेलहुँ हेँ एखन, तऽ मेन सफाइ करैके रीजन इएह रहै छै। ओहिके बाद जे पितर सब रहै छथिन हमर सबके, तऽ हुनका सबके जे छै से जुड़ शीतलके जे अपना सबके पाबनि होइए, तऽ ओहिमे जे छै सबके जे छै से पानि देल जाइ छनि। मतलब अहाँ सबके देखबै छी, जेना देखियौ, हम एखन जेना पानिके एकटा बाल्टीन लऽ कऽ आयल छी छोट छीन। तऽ एहिमे जे छै से अहाँके अपना सबके जे छै से जुड़ शीतलमे जे छै ओहिके बाद अहाँ अपन पितर सबके जाकऽ पानि दियौन। आओर हुनका सबके जे छै से ई सब बहुत पुरान अपन सबके मिथिलाके विधि विधान अइ आओर बहुत समयसँ चलैत आबि रहल अछि सबगोटा। आओर ओहिके बाद जे छै बाद बाँकी छै जतेक गाछ सब जे रहैए अपन सबके कलममे, जतेक जेना हमर सबके कलममे आयल छी, कलममे जतेक गाछ सब रहैए गाछो सबके पानि देल जाइ छै। आ भोरे भोरे जेना माथापर पानि पड़ैए अपना सबके दै छथि बड़ बुजुर्ग सब छथि, अपन सबके जे पैघ आदमी छथि से अपना सबके जेना पानि दै छथि, तेनाहे जे छै से हमहूँ सबके अपनो सबके ई सब दायित्व बनै छै जे अपना सबके जे ई बनल अछि अपना सबके विधि विधान ओकरा पूरा करी। हमर पाछाँ देखैत हेबै जेना एखने जे हम साफ केलहुँ हँ, ओहिमे बाबाके सारा छनि आ माँके सारा अछि। तऽ एहि दुनूमे पानि देलाके बाद जे छै से हम अपन कर्तव्यके पूरा करै छी आओर आगाँ चलै छी घर दिस आओर अहूँ सबके देखबै छी जे घरपर की की आओर भऽ रहल छै। अरे टालू, गुलिया दुनूटा 3 बाजै छै। ई सब जे छै से नेट प्रैक्टिस लाबि गेल जाइ छै। हमरा सबके जे छै से नेट लगेलियै, आइ तक प्रैक्टिस नहि केलियै। आ हमर तालूके देखियौ, उपनयन केलकै आ सीधा बॉलिंग पर लागि जाइ छै। हमर गुलियाके देखियौ, बैटिंग करैके लेल लागल। असली जे छै शेफाली वर्मा आ पीयूष चावला, इएह दुनू लागि रहल अछि। ताहि दुआरे हमसभ तऽ पाइए टाके बर्बाद कऽ रहल छी, नेटके अथी कऽ कऽ आधो घण्टा प्रैक्टिस नहि करै छियै ईसभ। लेकिन डेली देखै छियै 3 बजे, 3 बाजत अहाँके टाइम, ई समय पर देखियौ ईसभ जे छै क्रिकेट खेलाइके लेल आबि जाइ छै। तोहर बैटिंग भऽ गेलौ? हँ। आब कथी करबी? बॉलिंग। तू एगोटा खिलाड़ीके चिन्है छी? अरे बाह, टालू, टालू हेवी बैटिंग करै छै। हे बुलिया, इम्हर आ ने पहिले। एकोटा खिलाड़ीके चिन्है छी कि नहि से बाज। ककरो नाम जे क्रिकेट खेलाइ छै, जे मैच खेलाइ छै इंडिया दिससँ। विराट कोहली के? इम्हर देख कऽ कहीं ने, पहिले भागै छै खाली। आओर ककरा चिन्है छी? एम एस धोनी के। विराट कोहली कथी करै छै, बैटिंग के बॉलिंग? हैं? बैटिंग करै छै। आ धोनी? धोनी बॉलिंग करै छै। हाँ, ई महेंद्र सिंह धोनी के बॉलर बना देलकै। बैटिंग करै छै, पता छै कि गप मारै छै। टालू कहै छै तहन। ए टालू, आ तू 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 चिन्है छी धोनी के? हैं? तोहर फेवरेट खिलाड़ी के छौ? धोनी है। मारी तऽ धोनी वाला शॉट एकटा। अरे वाह, हाँ, धोनी वाला शॉट मारै छै। डेली खेलाय लए तू सब आबै छी गुलिया? हैं की मिस्टर वांगर, देखै छियै ने? देखलियै। एकरा कहै छै असली धिया पुता। देख लियौ सर। साँइ साँइ मारि रहल छै। आइ टालू आ टाइम पर आबि रहल छै ई सब डेली। आबै वाला भारत के भविष्य छथि क्रिकेट में। के ई सब? हाँ। भविष्य ने क्रिकेट के। हाँ। आ महिला क्रिकेटर के नहि चिन्है छी गाय गुलिया अगे? अरे, ई अपने शेफाली वर्मा भेल। शेफाली वर्मा अपने भेल। केस तेस कटा लेने शेफाली वर्मा जकाँ। हाँ, हैवी फैन है से। इम्हर देखी ना गुलिया, महिला क्रिकेटर के चिन्है छी कि नहि से कह। आर साँइ साँइ चलै छै एकर क्रिकेट। शेफाली वर्मा के फैन भेलै। शेफाली वर्मा के असली फैन भेल। ओरिजिनल देख, लेकिन खाली एतबे छै, बॉलिंग कऽ रहल है। एक्चुअली में बॉलर छै ने। के? बैट्समैन। के गुलिया? हाँ। ठीक है, गुलिया बैट्समैन छी। हाँ, अच्छा, तू अपन बैटिंग देखबै, हम पाछासँ देखबै छी। देखियौ गुलियाके बैटिंग, देखियौ, देखबै छी अहाँ सबके। आ देखलियै, गुलिया के सिखा देलको बैटिंग तोरा? आँ, खुद आबै छ कि विराट कोहली से सिखलियै? आ आ लम्बा लम्बा छक्का मारै छी गे गुली, लम्बा लम्बा छक्का। टालू, आउट कर एकरा। अरे भाइ, आउट भऽ गेलै गुलिया।